साहित्य आंगन के अध्यक्ष मलय जी, हम अहाँ से जानऽ चाहब जे ई महाधरना अहाँ मैथिली के लेल जे कऽ रहल छी, एकरा पाछाँ अहाँके की उद्देश्य अछि? महाधरना सबसँ पहिने तऽ नाम एकटा प्रमुख छै। सामान्य तौर पर एकटा धरना होइ छै, एकटा महाधरना होइ छै। तऽ महाधरना करैके चेष्टा हम केलहुँ जे हमरा संगे सब जाति धर्म वर्गक लोक, एकटा नारा छै सब जाति धर्मक आवाज मैथिली हमर जिंदाबाद। ते सब जाति धर्मक ई भाषा अछि मैथिली, जे विभिन्न गुटमे हमसब छिड़ियायल छी। ते सब दलक लोक, सब सामाजिक संगठनक लोक, सब राजनीतिक दलक लोकसँ सम्पर्क कऽ के एकटा एक सूत्रमे बान्ही जे हमसब पहिने मैथिल छी, तहन कोनो राजनीतिक दलके लोक छी या ककरो समर्थक छी। तेँ मैथिली एकटा एहन विषय छै जकरा पर केओ ध्यान नहि दैए। एकटा वाजपेयी जीके अलावा दोबारा कोनो दोसर कोनो सपूत एहन नहि भेल जे ध्यान देलक जे कोनो क्षेत्रके डेवलपमेंटके लेल भाषा प्रमुख मुद्दा छै, प्रमुख बात छै, जाहिसँ हमसभ बहुत आगू जा सकै छी। जेनाकि यदि पाठशालामे मैथिलीके स्थान भेट जाइए, नीतीश कुमार जी दऽ दै छथि, तऽ 30 से 35 हजार शिक्षकके बहाली भऽ जायत। मिथिला ओ मैथिल युवक हेता जिनका ओ शिक्षाके शिक्षकके रूपमे एकटा रोजगार भेटतनि। दोसर प्रमुख विषय अछि जे यदि 15 साल तक लगातार ओ प्राथमिक शिक्षामे स्थान भेट जाइ छै आ पढ़ाइ होइ छै, तऽ निश्चित रूपसँ मिथिलाके गाँव गाँवसँ, सुदूर देहातसँ आईएएस, आईपीएस आओर बीपीएससी सनक कम्पटीशन लोक आसानीसँ फेस कऽ सकत। एखन सुनै छियै जे 10 गाँव, 20 गाँवमे केओ बीडीओ भेलैए, केओ डीएम भेलैए। अगर मैथिलीके प्राथमिक शिक्षा टामे सरकार स्थान दऽ दो, तऽ गाम गाम से बीडीओ निकलतै, गाम गाम से सीओ निकलतै, गाम गाम से आईएएस, आईपीएस निकलतै आ तखन जे मिथिला हेतै से देखै वाला मिथिला हेतै। आ ओ आईएएस, आईपीएस अपन गामके, अपन समाजके कतेक डेवलपमेंट करतै, से विषय छै चिंतनके, जकरा हमरा सबके लऽ के चलबाके। आओर ओहिमे हमसब बहुत सफल भऽ रहल छी। सब राजनीतिक दल, सब जातिक संगठन हमरा सबके एहि महाधरनाके सपोर्ट कऽ रहल छथि, मदद कऽ रहल छथि आओर हमसब भारी संख्यामे काल्हिखन एकठाम अनुमंडल कार्यालय पर पहुँच रहल छी। बहुत बहुत धन्यवाद।